नमस्कार, मैथिली पाठशाला पर हम आकाश अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आइ मैथिली पाठशाला पर मैथिली स्टोरी टेलिंगमे हम बचपनके किछु दृश्य अहाँ सभक सामनेमे लाबलहुँ यऽ। उम्मीद करै छी अहाँ सबके जे छै से बड्ड नीक लगत, किएकि जे छै से एकदम मजेदार दृश्य जे छै से हम अपन बचपनाके पलमे से किछु निकालिके लाबलहुँ यऽ। किएकि हमरा सबके बचपना जे छलैए किछु अहाँके अलग छलैए, किछु अद्भुत छलैए। एहन बचपना छलैए हमर कि अहाँके हमर जे घरके अगल बगलके लोकसब छलखिन, हमर दियाद छलखिन, गाँव समाजक लोकसब छलखिन, हमरा सबके बचपनासँ जे छै से खूब मजा लै छलखिन यऽ। ठीक छै, आओर हमरा सभक बचपनाके कहानी जे छै से पूरे गाँवमे जे छै से अभियो जे छै से प्रचलित छै। तऽ सोचलियै किछु दृश्य जे छै से अहूँ सभक सामनेमे राखी। आओर एना तऽ जे छै से बचपनके सब केओके अपन अपन यादगार पल होइ छै, लम्हा होइ छै, जे याद कऽ के कि अहाँ ओकरा जे छै से जिन्दगीमे कहियो अहाँ बिसरि नहि सकै छियै। आ याद कऽ के जे छै से एक अलगे दुनिआँमे अहाँ चलि जाइ छी, की बचपना छलैए। ठीक छै, तऽ एगो छोट पल जे छै से अहाँ सभक सामनेमे लाबलहुँ यऽ। बात ई होइ छै कि हम तीन भाय बहिन छी। हमरासँ एगो छोट भाय अछि जकर नाम अहाँके लड्डू, आओर हमर नाम छलै अहाँके गुड्डू, घरक नाम। आओर हमर छोट हमर सबसँ बड़की बहिन जे छलखिन यऽ हुनकर नाम छलैए गुड़िया। ठीक छै, तऽ एक दिन होइ की छै कि हमर बाबा जे छथिन से हमरा एगो टाका दै छथिन। ठीक छै, एगो टाका दै छथिन आ कहै छथिन कि सुन, टाकाके ले आ जल्दीसँ दोकानपर जो आ चॉकलेट या बिस्कुट कीनके खा लीहेँ। ठीक छै, आ गुड़ियाके आ लडुआके दुनूमे से ककरो नहि देखैहन, किएक तऽ तू ओकरा देखेबही तऽ ओ हमरा परेशान करत, ताहि दुआरे चुपेचाप जा करके तू चॉकलेट बिस्कुट खा ले। बाबाके हम सबसँ प्रिय छलियै। ठीक छै, किएक तऽ बाबा जखन बाबाके कोनो टहल होइ छलैए हमरा कहै छलखिन, या तऽ हम सबकिछु छोड़िके जे छै खेलनाइ धुपनाइ सबकिछु छोड़िके हुनकर टहल कऽ दै छलियै, तऽ हमरासँ ओ खुश रहै छलखिन यऽ। हमरा चुपेचाप जे छै से हमरा पैसा दै छलखिन यऽ चॉकलेट बिस्कुट खाइके लेल, आ कहै छलखिन यऽ कि ई जे छै से गुड़ियाके या लडुआके नहि देखबही। ठीक छै, आब धियापुता जे होइ छै ओकरा जे छै से खुशी रुपैआ भेटै छै ओहिसँ ज्यादा कहीं खुशी एहि बातसँ होइ छै कि हमरा पासमे लगमे एगो रुपैआ छै आ ई जाके जे छै से अपन भायके आ बहिनके देखेबै कि देखी हमरा लग एगो जे छै से रुपैआ छै। आ तखन ओहिमे जे खुशी भेटै छै ओ तऽ अहाँके चॉकलेट बिस्कुट खाइयोमे नहि खुशी भेटै छै। किएक तऽ जब जखन ओकरा एगो रुपैआ देखेबै तऽ ओकर चेहराके एक्सप्रेशन जे देखैमे होइ छै, ओकर जे एक्शन होइ छै अहाँके छोट भाय बहिनके, से अहाँके अद्भुत होइ छै, मजा आबै छै। तऽ ओ चॉकलेट बिस्कुट खाइसँ बेसी अहाँके जे छै से आनन्द ओहिमे आबै छै। आ बाबा तऽ कहि देलखिन कि जे छै से ओकरा देखबिहे नहि, लेकिन हम अगर ओकरा नहि देखबियै से केना भऽ सकै छै। तऽ हम जे छै से ओहिना खेलै धूपै जे छै से छलियै कि लडुआ केम्हरोसँ एलै, हमर छोटका भाय। ठीक छै, हमरा लगलै, हम कहलियै देखी बौआ रे एगो टाका छै हमरा लग। देखलक, कतऽसँ एलौ तोरा लग एगो टाका? जरूर तोरा ओ बुढ़वा देलकौ यऽ। जाइ छै सर बुढ़वाके हम धोतीके फाड़ि देबै। रुक रुक, बुढ़वा नहि देलकै हमरा, हमरा जे छै एगो टाका। हम तऽ जे छै से गायके गोबर उठबै लए गेल छलियै, ओहि गोबरमे हमरा जे छै से एगो टाका भेटलै। तऽ हमर छोटका भाय कहै छै अच्छा, मतलब तोहर कहैके मतलब ई छौ कि गाय जे गोबर हगलकैए ओहिमे एगो रुपैआ हगलकै। हम कहलियै भऽ सकै छै, किएक तऽ हमरा तऽ जे छै से गोबरमे भेटलैए। कहलकै अच्छा ठीक छै, तऽ हमहूँ जाइ छियै आब गायके जे छै से हगैके इन्तजार करै छियै, आ अगर गोबरमे एगो रुपैआ नहि भेटलै तब हम तोरा जे छै से देखबै छियौ, सार बुढ़बाके देखबै छियै हम। हम कहलियै ठीक छै बौआ, जाकऽ अपन खड़ा हुआ। ओ अहाँके गायके पाछामे जाके घंटोसँ ठाढ़ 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 या गायके पाछामे ओहि दऽ के जे भी आदमी गाँव समाजक आदमी जा रहल छै पुछै छै बौआ कथी लए ठाढ़ छौ एहिठाम गायके पाछामे, लथार मारि देतै मुँह कान फुटि जेतै। छोटका भाइ कहै छै सार भगलै कि नहि तऽ सार अखिए हम जे छै ईंटासँ कपार फोड़ि देबौ। ओ तोरे दुआरे कहै छियै ने एहिठाम कथी लए छौ ठाढ़। तऽ बुढ़ुआके एगो रुपैआ भेटलैए गोबरमे, गाय हगलकैए गोबर। ठीक छै, तऽ हमहूँ इन्तजारमे छियै कि गाय हगतै जखन गोबर तऽ एहिबेर हम उठेबै आ ओ रुपैआ हम लेबै। अच्छा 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 अच्छा, हँ तब तऽ ठीक छै बौआ, खड़ा रह खड़ा रह। ओहो अपन हँसैत मुस्काइत अपन निकलि गेल। ठीक छै, एक आधा एक घण्टाके बाद जे छै से हमर चाचाजी आबै छथिन दोकानपर से गामपर खाइ लए। खाइ लए आबै छथिन, देखै छथिन ओकरा जे छै से एकदम धूप छै आ धूपमे एकदम गायके पाछाँमे ठाढ़ अछि, एकदम पसीना छै से चुबि रहल छै। बौआ तऽ हमर चाचा कहलखिन बौआ रे कथी लए ठाढ़ छी एहि धूपमे रौ, एकदम पसीना पसीना भऽ गेल छै, कथी खोजि रहल छी? तऽ गुडुआके जे छै से एगो टाका भेटलैए गोबरमे, गाय जे छै से पैसा हगै छै, हमहूँ खड़ा छी एहिबेर हम उठेबै पैसा। ई एगो छोट सन दृश्य छलै। सब कोइ ठहाका मारि मारि कऽ हँसि लगलै। आइयो जखन हमसब जे छै से घरपर होइ छी सब कोइ एकत्रित, तऽ ओसब कहानीके जे छै से याद करै छी आओर जे छै से एकदम आनन्दित भऽ जाइ छी, रोमाञ्चित भऽ जाइ छी। हमर बचपनमे जे छै से बहुत सन एहन जे छै से दृश्य छै, एहन अहाँके कहानी छै जे अहाँ सुनबै तऽ अहाँके जे छै से बहुत बढ़िआँ लागत। तऽ हम छोट छोट दृश्य जे छै से सीन जे छै से हम निकालिके अहाँ सभक सामनेमे हम राखैत रहब। तऽ जुड़ल रहू मैथिली पाठशालासँ, आओर वीडियो अगर अहाँके नीक लागत तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै आ शेयर कऽ देबै। आओर अगर अहाँ चैनलपर फर्स्ट टाइम आयल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, बगलमे बेलके घंटीके दबेने नहि बिसरबै, कियाकि जखन अहाँ बेलके घंटीके दबेबै तखने हमर वीडियोके नोटिफिकेशन अहाँके भेटत। ठीक छै, तऽ आइके लेल एतबी। जय मिथिला, जय बिहार।